अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी धनुषा में एक डिस्टिलरी संचालक के खून से लथपथ अवस्था में भेटल लाश हत्या कयल गेल आशंका रहल संबंधी समाचार से। धनुषा के महेंद्रनगर में एक डिस्टिलरी संचालक के अपने कोठली भीतर खून से लथपथ अवस्था में लाश भेटल अछि। जिला के क्षीरेश्वरनाथ नगरपालिका स्थित महेंद्रनगर में क्षीरेश्वर डिस्टिलरी नामक मदिरा इंडस्ट्रीज संचालन कर रहल उद्योग के संचालक 50 वर्षक प्रमोद रेग्मी के लाश बुध दिन भिनसर हुनकर अपने कोठली में भेटल अछि। रेग्मी के लाश कंपनी में रहल हुनक कोठली भीतर माथ में गंभीर चोट लागल आ शरीर से अत्यधिक खून बहल अवस्था में बुध दिन भिनसर करीब 9 बजे भेटल पुलिस जनौने अछि। उदयपुर के त्रियुगा नगरपालिका वार्ड नंबर 7 टुहाडे टोल स्थायी ठेगाना भेल रेग्मी धनुषा में 4 गोटे संग मिलकर डिस्टिलरी संचालन करैत आयल छलथि। मंगल दिन भिनसर अपन घर से घुरल ओ ओही साँझ में उद्योग में साथी भाई सब संग बैस कऽ मदिरा सेवन केने छलथि। ओहि के बाद ओ सुतऽ लेल अपन कोठली भीतर प्रवेश केने छलनि। हुनक एक गोटे आफंत देने जानकारी अनुसार ओ राति 10 बजे धरि अपन बेटा बेटी संग फोन में बातचीत समेत केने छलथि। भिनसर अबेर धरि नहि उठलाक बाद हुनक कोठली में जाकऽ देखला पर ओ खून से लदबद रहल अवस्था में भेटल ओ बतौलनि। रेग्मी के माथ में 7 इंच लंबा आ 2 इंच गहीर घाव रहल प्रहरी उठौने मुचुल्का में उल्लेख अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषाक प्रवक्ता प्रहरी नायब परीक्षक मकेन्द्र कुमार मिश्र रेग्मी के लाश खून से लथपथ अवस्था में भेटला से घटना शंकास्पद रहल बतौलनि। मृतक के लाश पोस्टमार्टम के लेल धरान पठाओल गेल ओ जानकारी दिलथि। एम्हर घटना में संलग्न भऽ सकैत अछि कई आशंका में प्रहरी 2 गोटे के नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान कर रहल प्रवक्ता मिश्र बतौलथि। राष्ट्रीय इंजीनियर संघ अपन राष्ट्रीय जमघट जनकपुर धाम में करऽ लागल अछि। इंजीनियर के हक हित ऊपर केंद्रित भऽ कऽ विमर्श करबाक उद्देश्य से माघ 17 गते जनकपुर धाम में जमघट होबऽ लागल अछि। मधेश केंद्रित दल के शुभेच्छुक संस्थाक रूप में रहल संघ के जमघट में 30 जिला से 1000 से बेसी इंजीनियर सबके सहभागिता रहत संघक सचिव भावेश मिश्र जानकारी दिलनि। हुनक अनुसार जमघट में इंजीनियर सब संग संबंधित समस्या तथा ओहि के निदान के विषय में समेत विमर्श कयल जायत। जमघट में जसपाक अध्यक्ष महंत ठाकुर, राजेंद्र महतो, शरद सिंह भंडारी, अनिल झा, राजकिशोर यादव, प्रदेश 2 के मुख्यमंत्री लाल बाबू राउत, भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल लगायत के नेता सबके अतिथि के रूप में आमंत्रित कयल गेल छनि। इंजीनियर सब जमघट के पूर्व संध्या में शुक्र दिन मोटरसाइकिल रैली निकालत इंजीनियर भगवान झा जानकारी दिलथि। धनुषा में मधेश पैप्सन संघ आबद्ध विद्यालय सब में शुक्र दिन विदा रहत। शहीद सबके सम्मान आ स्मरण में प्रत्येक वर्ष माघ 16 गते मनाओल जायवला शहीद दिवस के अवसर में जनकपुर धाम स्थित निजी विद्यालय सबके छाता संगठन मधेश पैप्सन काल्हि विदा देबाक निर्णय केलक अछि। देश में प्रजातंत्र स्थापना तथा विभिन्न समय में स्वतंत्रता के लेल जीवन आहुति देने शहीद सबके स्मरण में मधेश पैप्सन विदा देबाक निर्णय केने संगठन के धनुषा जिला अध्यक्ष सुजीत मिश्र जानकारी दिलनि। धनुषा में मधेश पैप्सन संघ आबद्ध 28टा निजी विद्यालय सब रहल अछि। शहीद दिवस में केंद्र सरकार सार्वजनिक विदा कटौती क चुकल अवस्था अछि। निर्वाचन आयोग नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक दुनू पक्ष के शुक्र दिन भिनसर विमर्श के लेल बजौने अछि। शुक्र दिन भिनसर 11:30 बजे दुनू पक्ष के विमर्श के लेल बजौने निर्वाचन आयोगक प्रवक्ता राजकुमार श्रेष्ठ जानकारी दिलनि। आब वाला निर्वाचन प्रयोजन के लेल दल दर्ता कर सूचना प्रकाशन करबाक समय नजदीक केला सँ ओहि विषय में विमर्श कर तथा निर्वाचन संबंधी कानून ऊपर छलफल आ निर्वाचन के तैयारी के विषय में सेहो विमर्श हैत बतौलनि। आयोग केपी शर्मा ओली आ पुष्पकमल दाहाल प्रचंड के अलग अलग पत्र लिख कऽ निर्वाचन संबंधी विमर्श के लेल अध्यक्ष आ अध्यक्ष तोकने आधिकारिक व्यक्ति क 5-5 गोटे के बजौने अछि। महोत्तरीक भंगहा नगरपालिका में महिला के जबरदस्ती करनी के आरोप में पूर्व पक्ष के लेल थुना में रहल वार्ड सचिव कार्यवाही से बचल लेल आर्थिक चलखेल कर रहल बात बाहर भेल अछि। पीड़ित महिला के आर्थिक प्रलोभन दऽ कऽ वार्ड सचिव पक्षधर उच्च अदालत जनकपुर से बचय हेतु चलखेल कर रहल अछि। भंगहा नगरपालिका वार्ड नंबर 9 हरिनमरी के 35 वर्षक महिला के जबरदस्ती करनी के आरोप में जिला अदालत महोत्तरी के आदेश में ओहि वार्ड के वार्ड सचिव 52 वर्षक मिथिलेश यादव पूर्व पक्ष के लेल अखन थुना में अछि। थुना में रहल वार्ड सचिव उच्च अदालत जनकपुर में पुनरावेदन क आर्थिक चलखेल शुरू केने बताओल गेल अछि। 2077 अखन 20 गते उच्च अदालत जनकपुर में दर्ता भेल कैफियत प्रतिवेदन मुद्दा में माघ 8 गते न्यायाधीश प्रकाश चंद्र गजुरेल आ शकुंतला घिमिरे के इजलास सँ शकल कागजात मंगाबऽ आदेश देल गेल छल। एहिसँ पहिने 3 बेर मुद्दा के पेशी स्थगित कयल गेल छल। पीड़ित महिला के आर्थिक प्रलोभन में पारि कऽ आरोपित वार्ड सचिव पक्ष पिछला समय उच्च अदालत जनकपुर में फाट वाला कर्मचारी आ अन्य माध्यम से न्यायालय के प्रलोभन में करबाक प्रयास करैत आयल अछि। पीड़ित महिला के तटस्थ बैसा हेतु 3 लाख नगद देल गेल चर्चा भेलाक बादो प्रमाण नहि भेटल अछि। एहिसँ पहिने आरोपित महिला के 10 लाख रुपैया आ 10 कट्ठा जमीन लऽ कऽ अदालत में बयान फेरऽ लेल कहने छल। प्रतिकूल मौसम के बावजूदो सप्तरी के कोसी बैरेज में श्रद्धालु सब उल्लेख्य संख्या में कोसी स्नान करैत मेला केलक अछि। पौष शुक्ल पूर्णिमाक तिथि में लागवला एक दिने कोसी पूर्णिमा मेला में नेपालक संगे भारत के हजारों श्रद्धालु सबके उपस्थिति रहल। एहि तिथि में कोसी स्नान केला पर गंगा स्नान सँ पुण्य भेटबाक आ पाप मोचन हेबाक जनविश्वास के संग श्रद्धालु सब स्नानक लेल अबैत अछि। विगत 10 दिन सँ शीतलहरी के कारण मौसम प्रतिकूल रहलाक बादो बृहस्पति दिन भिनसरे से स्नान केनिहार सबक भीड़ लागल स्थानीय रामेश्वर राय बतौलनि। सप्तरी सुनसरी के सीमा में पड़वला कोसी बैरेज स्थित सप्तकोसी में स्नान के संगे भव्य मेला लगैत एला के कारण कोसी बैरेज आसपास क्षेत्र के समेत नर नारी के हजारों संख्या में उपस्थिति रहल। घर के आवश्यक सरसामान तथा कृषि कार्य में आवश्यक पड़वला सामान सबके विशेष आकर्षण रहैत आयल। ओहि मेला में सब वर्गक व्यक्ति के उपस्थिति रहैत अछि। एहि के संगे कोसी स्नान कऽ कऽ दही चूड़ा जिलेबी तथा अन्य मिठाई सब लगायत सात्विक भोजन करबाक परंपरा रहल पंडित रूपकांत मिश्र बतौलथि। तहिना कोसी मेला देखऽ लेल हनुमाननगर कंकाली नगरपालिका बृहस्पति दिन एक दिन के लेल सार्वजनिक विदा समेत देलक। एहि बीच मेला देखऽ जा रहल एक गोटे के मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ मृत्यु भेल अछि। डीएसपी भुवनेश्वर शाह के अनुसार बृहस्पति दिन भिनसर 8 बजे दिस कोसी बैरेज दिस जा रहल 3 गोटे सवार 103 प 3047 नंबर के मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ला सप्तरी के तिलाठी कोयलाड़ी गांवपालिका 3 सकरपुरा निवासी 30 वर्षक शिव कुमार मुखिया के मृत्यु भेल छैक। उक्त मोटरसाइकिल में सवार ओहि वार्ड के 20 वर्षक राम कुमार मुखिया आ राम अवतार खग गंभीर घायल भेल छैक। सिराहा से ब्राउन शुगर सहित एक युवक पकड़ायल अछि। प्रहरी सिराहा के नरहा गांवपालिका 3 चोहरबा के 19 वर्षक कृष्ण कुमार महतो के पकड़ने अछि। सिराहा प्रहरी युवक महतो के बुधदिन बेरिया 3 बजे चोहरबा से बिक्री वितरण के लेल लऽ जा रहल 14 टा पोका में रहल 320 मिलीग्राम लागू औसत ब्राउन शुगर सहित पकड़लक। तहिना प्रदेश 2 प्रहरी कार्यालय जनकपुर के विशेष टोली इलाका प्रहरी कार्यालय गोल बाजार के संयुक्त टोली गोप्य सूचना के आधार में चेक जांच केला पर महतो के ब्राउन शुगर सहित नियंत्रण में लेलक। पकड़ायल पड़ल महतो के नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय सिराहा जनौने अछि। संसद विघटन के विरोध में नेपाली कांग्रेस बृहस्पति दिन काठमांडू में मोटरसाइकिल रैली निकालत। नेपाली कांग्रेस क्षेत्र नंबर 6 काठमांडू के आयोजना में बृहस्पति दिन शहीद दिवस के अवसर में काठमांडू के शांति वाटिका में होबयवला प्रतिनिधि सभा विघटन विरुद्ध के विरोध सभा के प्रचार प्रसारक लेल रैली निकालक। काठमांडू के बानेश्वर से शुरू भेल रैली माइतीघर, थापाथली, तुपरेश्वर लगायत के उपत्यका विभिन्न स्थान में परिक्रमा केने छल। रैली में सहभागी नेवी संघ महामंत्री कुंदन काफले कम्युनिस्ट अतिवाद आ संसदीय राजनीतिक प्रणाली पर हस्तक्षेप भेला सँ कांग्रेस बाट में रहल बतौलनि। एखनुक घटना के बारे में जनता के सुसूचित करबाक लेल रैली लगायत के कार्यक्रम के आयोजना कयल गेल बतौलनि। संसद विघटन के विरुद्ध में बृहस्पति दिन शांति वाटिका में होबयवला विरोध सभा के कांग्रेसक प्रभावशाली नेता सब कृष्ण प्रसाद सिटौला, गगन कुमार थापा, प्रदीप पौडेल लगायत संबोधन करबाक कार्यक्रम रहल पाली कांग्रेस क्षेत्र नंबर 6 काठमांडू जनौने अछि। नर्स सब राष्ट्रीय नर्सिंग दिवस विरोध प्रदर्शन करैत मनौलक अछि। काठमांडू में विभिन्न निजी अस्पताल में काज केनिहार नर्स सब सेवा सुविधा वृद्धि के मांग करैत बुधदिन काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन केलक। नर्स सबके पारिश्रमिक आ सेवा सुविधा निके कम भेला सँ एहि विषय में सरोकार वाला सबके ध्यानाकर्षण कराबऽ विरोधक प्रदर्शन के संग नर्सिंग दिवस मनाओल गेल ओ सब बतौने छथि। ओ सब नर्स सब ऊपर अस्पताल तथा सीनियर कर्मचारी सँ होबयवला शोषण तथा अत्याचार के अंत्य होबय पड़बाक, सेवा सुविधा वृद्धि होबय पड़बाक जनौने अछि। लागि हामी यहाँ उपस्थित भएका हौँ। हामीले आज 34 बुँदे माग चाहिँ स्वास्थ्य मन्त्रालयमा बुझाएका छौँ, जसमा चाहिँ हाम्रो स्वास्थ्य सेवा सम्बन्धी र शिक्षा सम्बन्धी रहेको छ। त्यसैको लागि अब हाम्रो अहिलेको जल्दो बल्दो नर्सिङको समस्यालाई लिएर बजारमा प्रोडक्सन धेरै भएको, तर प्रोडक्सन धेरै भएको कारणले गर्दाखेरि नर्सको बेरोजगारहरू धेरै बढेको, तर हाम्रो जुन सङ्घ संस्थाहरू हुन्छ नि, सङ्घ संस्था परिषदहरूले चाहिँ खासै ध्यान नदिएको, मापदण्ड विपरीत कलेजहरूलाई धमाधम नियुक्ति दिएको हुनाले चाहिँ यो बन्द। नर्सिंग अध्ययन करऽ लेल निके खर्च होइत अछि, मुदा काज करऽ बापत के पारिश्रमिक निके कम होइत सँ ई अवस्था कहिया धरि रहत कई ओ प्रश्न केने छल। ओ सब नर्स सबके पीड़ा के बुझि देत लगायत के प्ले कार्ड लेने छल। नेपाल में बृहस्पति दिन थप 213 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,70,588 पहुंचल अछि। तहिना थप 296 गोटे कोरोना मुक्त भेला से नेपाल में हाल धरि 2,65,365 गोटे संक्रमण मुक्त भेल छथि। बृहस्पति दिन कोरोना के कारण ककरो भी मृत्यु नहीं भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। नेपाल में कोरोना के कारण 2020 गोटे के जान गेल अछि। हाल देश भरि 3203 गोटे आइसोलेशन में छथि, 113 गोटे क्वारेंटाइन में। हाल धरि 20,60,860 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौने अछि। आब आर्थिक समाचार। नेपाल वायु सेवा निगम और राष्ट्रीय वाणिज्य बैंक बीच कर्मचारी सरल कर्जा कार्यविधि 2077 संबंधी समझौता भेल अछि। निर्धारित सेवा अवधि पूरा केने निगम के कर्मचारी सब सरल कर्जा प्राप्त कर सकबाक समझौता भेल निगम जनौने अछि। तलवी बचत खाता संचालन में रहल आ निगम में 5 वर्ष सेवा अवधि पूरा केने स्थायी कर्मचारी निगम के सिफारिश में बिना धरोटी 15 लाख रुपया धरि के सरल कर्जा उपभोग कर पाओत। सरल कर्जा सुविधा उपभोग करऽ वाला कर्मचारी सेवा अवधि बाकी रहैत में राजीनामा केलक वा कोनो प्रकारक कोनो कारण से सेवा में बहाल रह अयोग्य भ क सेवा से हटल में बैंक के बुझाव बाकी रकम निगम के दिस से कर्मचारी पाव वाला कोनो भी रकम से कटा क क बैंक के उपलब्ध कराओल जायत। कर्जा के ब्याज दर 7.74% रहत। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। पेट्रोलियम पदार्थ लदने टैंकर संग ठोकला से यात्रु वाहक बस में आग लगी भेला से कैमरून में 53 गोटे के जरि क जान गेल अछि, अन्य 29 गोटे गंभीर घायल भेल छथि। बुधदिन देश के मध्य पश्चिमी क्षेत्र में पड़यवला क्लिफ ऑफ डिस्चांग के स्थान में स्थानीय समय अनुसार बुध के बेरिया 3:30 बजे दुर्घटना भेल अधिकारी सब जनौने अछि। दुर्घटना में पड़ल बस में 70 सीट रहल छल। टैंकर आ बस ठक्कर खेने लगले बस में आग लगी भेल। दुर्घटना में पैर मृत्यु भेल सभक लाश जलला से पहचान कर कठिन भेल स्थानीय अधिकारी सब जनौने अछि। सरकारी अधिकारी सब दुर्घटनाक बारे में अनुसंधान भ रहल जानकारी देने अछि। प्रारंभिक विवरण अनुसार पेट्रोलियम पदार्थ ढुवानी क रहल टैंकर के चालक नियंत्रण गुमौला से दुर्घटना भेल देखल गेल अछि। आब एकटा खेलकूद समाचार। त्रिभुवन आर्मी क्लब काठमांडू में जारी प्रधानमंत्री कप पीएम कप एक दिवसीय पुरुष क्रिकेट प्रतियोगिता के फाइनल में प्रवेश केलक। एसटीयू क्रिकेट मैदान में बृहस्पति दिन भेल दोसर सेमीफाइनल में बागमती प्रदेश के 94 रन से पराजित करैत आर्मी उपाधि नजदीक पहुंचल अछि। आब आर्मी उपाधि के लेल एपीएफ क्लब संग खेलत। एपीएफ पुलिस के हराकऽ एहि सँ पहिने ही फाइनल में पहुंच चुकल अछि। फाइनल खेल टीयू मैदान में शनि दिन हैत। आर्मी देने 230 रन के लक्ष्य सहित जवाबी बैटिंग केने बागमती 40 ओवर 2 बॉल में ऑल आउट होइत 135 रन में समटायल। एहिसँ पहिने टॉस हारि कऽ पहिल बैटिंग केने आर्मी 50 ओवर में ऑल आउट होइत 229 रन बनौने छल। प्रतियोगिता के विजेता 10 लाख और विजेता 5 लाख पायत। तहिना सेमीफाइनल में पहुंचल टीम 50-50 हजार पायत। तहिना प्लेयर ऑफ the series 50 हजार प्राप्त करत उत्कृष्ट बैट्समैन आ बॉलर समान 25-25 हजार पाओत। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।